नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत है। हम सपना समाचार शुरू करी। मतदान अधिकृत के मतपत्र में छाप मारने बाद नियंत्रण में लेल गेल मुख्य प्रशंसा। धनसा के मिथिला नगर पालिका 9 सार्वजनिक मावी मतदान केंद्र के मतदान अधिकृत अपने सब मतपत्र में छाप मारने देखल गेलाक बाद रंगे हाथ नियंत्रण में लेल गेल अछि। मतदान अधिकृत किरण सिंह अपने सब मतपत्र में छाप मारि रहल अवस्था में देखलाक बाद हुनका नियंत्रण में लेल गेल अछि। दूटा मतपत्र छापि रहल अवस्था में पोल एजेंट सब देखने बाद किछु बेर मतदान समेत स्थगित कयल गेल छल। ओ आपसँ एना नहि करब प्रतिबद्धता कऽ कऽ माफी मांगने बाद मतदान पुनः शुरू भेल अछि। 5 मिनट भीतरे में ओ दूटा मतपत्र में गाछी छाप में मोहर लगेने स्थानीय पोल एजेंट जानकारी देलक अछि। मतदान अधिकृत सिंह स्थानीय बासिन्दा रहल समेत छनि। हिनकर घर परिवार कांग्रेस पार्टी समर्थक रहल स्रोत द्वारा जानकारी आयल अछि। स्थानीय भेल कारण माफी मांगने बाद हिनका सब माफ कऽ देने स्थानीय सबके कहब रहल अछि। एम्हर मतदान अधिकृत सिंह एक गोटे मतदाता एकटा में छाप लगा कऽ छोड़ने आ दोसर मतदाता अपना के छाप लगाबऽ नहि आयल कारण ओ दुनू कहने ठाम में छाप लगा देने समस्या भेल तर्क केलनि। वएह कारण विवाद अखन शुरू भेल संगे समाधान कयल गेल मतदान एहि संगे जारी रहल हुनकर दावी अछि। निर्वाचन आयोग जनता समाजवादी पार्टी जसपा के संघीय परिषद अध्यक्ष डॉक्टर बाबूराम भट्टराई के स्पष्टीकरण पूछलक अछि। मतदान केने क्रम में मत संकेत केने मतपत्र सार्वजनिक केने कहैत आयोग भट्टराई के 24 घंटा भीतर स्पष्टीकरण पूछने अछि। डॉक्टर भट्टराई गोरखा से आइ मतदान केने क्रम में अपने मत देने मतपत्र समेत सार्वजनिक केने छलनि। जनकपुर धाम में दोसर के नाम पर मत गिरा रहल अवस्था में एक गोटे युवक के नियंत्रण में लेल गेल अछि। जनकपुर धाम उप महानगर पालिका 14 स्थित ग्रामीण विकास प्रशिक्षण केंद्र के मतदान केंद्र में फर्जी मत खसा रहल अवस्था में युवक के नियंत्रण में लेल गेल अछि। ग्रामीण विकास प्रशिक्षण केंद्र के मतदान केंद्र से फर्जी मत खसा रहल अवस्था में वडा सदस्य शिवो देवी सदा के बेटा के नियंत्रण में लेल गेल अछि। हिनकर नाम अखन नहि सार्वजनिक कयल गेल अछि तऽ वडा सदस्य सदा जसपा से निर्वाचित रहल छनि। दोसर के ठाम में मत खसा रहल अवस्था में युवक के नियंत्रण में शुक्र दिन प्रहरी नियंत्रण में लेने अछि। प्रधानमंत्री शेरबहादुर देउवा स्थानीय तह निर्वाचन से लोकतंत्र मजबूत बनल जिक्र केने छनि। शुक्रदिन भिनसर डडेलधुरा के गान्याप धुरा गाउँपालिका रुखाखोला स्थित श्रीग्राम माबी मतदान केंद्र नंबर 6 से मताधिकार प्रयोग केने देउवा छोट प्रतिक्रिया समेत देने छलनि। ओ सिंह दरबार के अधिकार गाम घर समेत पहुंचल जिक्र केलनि। निर्वाचन नहि होइत कहने शक्ति सब सेहो एहिमे शामिल भेल छनि। स्थानीय तह के समृद्ध आ विकास के लेल निर्वाचन महत्वपूर्ण रहल छल आ अखन निर्वाचन भऽ रहल हुनकर कहब अछि। देउवा गठबंधन से कांग्रेस कमजोर नहि भेल संगे कांग्रेस नेतृत्व के सत्ता गठबंधन से चुनाव में सेहो तालमेल कयल गेल जिक्र केलथि। नेकपा एकीकृत समाजवादी के अध्यक्ष माधव कुमार नेपाल पर दुर्व्यवहार कयल गेल अछि। रौतहट के गौर नगरपालिका 1 स्थित राम जानकी कन्या विद्यालय में मतदान करऽ लेल पहुंचल समय मतदाता सब हुनका दुर्व्यवहार केने हुनकर कहब रहल अछि। नेपाल के चोर कहैत मतदाता नारा लगौने बाद हुल दंगा समेत मचल छल। नेपाल मतदान कऽ कऽ बाहर निकलि रहल समय मतदाता नारा जुलूस करैत अवरोध केलनि। नेपाल के एमाले नेता कार्यकर्ता सब नारा जुलूस करैत दुर्व्यवहार केने होबय सकबाक आंकलन कयल गेल अछि। मधेश के विभिन्न जिलाक मतदान स्थल समेत झड़प भेल अछि। सर्लाही के धनकौल गाउँपालिका वडा नंबर 2 आ वडा नंबर 4 के मतदान केंद्र में मतदान समेत रोकल गेल अछि। दू पक्ष बीच भेल झड़प के बाद मतदान रोकल गेल प्रहरी जानकारी देलक अछि। वडा नंबर 2 में स्थिति के नियंत्रण में लेबऽ लेल प्रहरी 6 राउंड हवाई फायर समेत केने छल। तनावपूर्ण स्थिति भेलाक बाद दुनू केंद्र में मतदान रोकल आ घटनास्थल में थप प्रहरी तथा सेना पठाओल गेल जिला प्रहरी कार्यालय सर्लाही जानकारी देलक अछि। तहिना बारा के पचरौदा नगरपालिका 2 आ 4 में सेहो झड़प भेल अछि। झड़प के कारण पचरौदा नगरपालिका 2 के बेलडारी में मतदान स्थगित भेल अछि। वडा नंबर 4 में रहल त्रिनगर बेरिया प्राबी में रहल मतदान स्थल में सेहो मतदान फेर से शुरू भेल अछि। नेकपा एमाले के अध्यक्ष केपी शर्मा ओली मतदान केने छथि। ओली भरतपुर के सूर्य विनायक नगरपालिका के महेंद्र शांति विद्यालय बालकोट से मतदान केलथि। मतदान केने बाद ओली एमाले जितबे टा करत एहि पर अपने ढुक रहल जिक्र केने छलथि। संपूर्ण तैयारी पूरा भ क आइ देश भरि एके साथ स्थानीय तह के निर्वाचन भ रहल अछि। एहि के लेल निर्वाचन आयोग भिनसर 7 बजे से साँझ 5 बजे के समय निर्धारण केने छल। निर्वाचन संपन्न कराबय लेल आयोग 10,756 मतदान स्थल आ 21,955 मतदान केंद्र कायम केलक अछि। आयोग जेठ 5 गते भीतर मतदान खत्म कर अनुमान केने अछि। आयोग के प्रवक्ता शालिग्राम शर्मा पौडेल के अनुसार मतदान खत्म संगे बूथ सबसँ मत पेटिका संकलन करैत मतगणना शुरू कयल जायत। मतगणना कर सब अधिकार निर्वाचन अधिकृत कार्यालय के समेत देल गेल अछि। आयोग मतगणना जल्दी से जल्दी खत्म कर व्यवस्था रहल निर्वाचन अधिकृत के आवश्यकता अनुसार टोली गठन कयल गेल समेत व्यवस्था देखौने अछि। मतगणना कर जिम्मेवारी संबंधित निर्वाचन अधिकृत के रहला से एहि के सब व्यवस्थापन ओतुका आयोग केलक अछि। मतगणना कर विशेष क 6टा महानगरपालिका में बेसी समय लागैत अछि। महानगरपालिका उप महानगरपालिका के रूप में रहल आरो तुलना में मतगणना कर अधिक समय लाग अनुमान भेलो पर एहि बेर जल्दिए एके हफ्ता भीतर ई सब तैयारी खत्म कर निर्देशन देल गेल अछि। तहिना 2074 में पहिल चरण के स्थानीय तह निर्वाचन बैसाख 31 गते कयल गेल छल। नेपाल में पछिला 24 घंटा में थप 7 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल अछि। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय के विवरण अनुसार 1437 टा पीसीआर परीक्षण कयल गेल में 7 गोटे में कोरोना के संक्रमण पुष्टि देखल गेल अछि। तहिना बीतल 24 घंटा में थप 16 गोटे संक्रमित नीक होइत अखन देश भरि 124 गोटे सक्रिय संक्रमित आइसोलेशन में समेत रहल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय जानकारी देलक अछि। नेपाल कम्युनिस्ट पार्टी माओवादी केंद्र के अध्यक्ष एवं पूर्व प्रधानमंत्री पुष्पकमल दाहाल प्रचण्ड जीत आ हार स्वाभाविक प्रक्रिया भेल जिक्र केने छथि। शुक्रदिन भिनसर भरतपुर महानगरपालिका 14 स्थित नेपाल पुलिस स्कूल शांतिपुर से मतदान केने बाद पत्रकार संग बात केने छलनि। प्रचण्ड भयरहित वातावरण में आत्मविश्वास के साथ स्वतंत्रता पूर्वक मतदान में सहभागी होब मतदाता के अपील केलथि। स्थानीय तह जनता के विश्वास समृद्ध शांति आ स्थिरता के आधारशील रहल प्रचण्ड जिक्र केलनि। ओ कहलनि जीत आ हार स्वाभाविक रहल अछि। सर्लाही के बलरा में मतदान अधिकृत के प्रहरी नियंत्रण में लेने अछि। बलरा नगरपालिका 3 स्थित मतदान केंद्र में खटल मतदान अधिकृत राजकिशोर शाह के अमुक पार्टी के चुनाव चिन्ह में मतदान कर सिखेने कहैत प्रहरी नियंत्रण में लेने अछि। पुरान गावी सब भवन मतदान केंद्र में खटल शाह मतदाता के मतदान कर सिखेने प्रहरी के कहब रहल अछि। उक्त स्थान में सर्वपक्षीय छलफल क क विवाद समाधान कर आ पुनः मतदान शुरू करबाक प्रयास कयल गेल मुख्य अधिकृत के कार्यालय सर्लाही जानकारी देने अछि। नियंत्रण में रहल मतदान अधिकृत शाह के प्रहरी नियंत्रण में लेने संगे उक्त स्थान में मतदान स्थगित कयल गेल छल। स्थानीय तह के निर्वाचन में मध्य प्रदेश के मुख्यमंत्री लाल बाबू राउत वीरगंज महानगरपालिका 13 में रहल खाद्य संस्थान लिमिटेड स्थित मतदान स्थल में मतदान केने छथि। एहि क्रम में पत्रकार सब संग संक्षिप्त प्रतिक्रिया दैत मुख्यमंत्री राउत लोकतंत्र के मेरुदंड मतदान रहला से एहि के अवसर में लेबऽ लेल सब प्रदेशवासी के आग्रह केने छनि। निर्वाचन के भयरहित आ निष्पक्ष बनाबऽ सबके सहयोग आ साथ के जरूरी रहल मुख्यमंत्री राउत के कहब छल। सबै आफ्नो सक्दो किसिमले सुरक्षाको प्रबन्ध गरेको छ र मलाई लाग्छ कि सुरक्षा व्यवस्था एकदमै। अब यो मौन अवधिमा जुन आचार संहिता उल्लङ्घनका घटनाहरू भए नि, यसलाई त नियन्त्रण गर्न सकिएन। अब सामान्य यस्ता कुराहरू भइरहेका हुन्छन्, किन भन्दाखेरि यस्ता सामान्य कुराहरू यसलाई नेता बनाउनु हुँदैन, मतदातालाई रिझाउनु उम्मेदवारले अब सक्दो प्रयास गर्छ, त्यसमा कहिलेकाहीँ यस्ता घटनाहरू भइरहेका। एनटिभीलाई समय दिनुभयो, यहाँलाई धेरै धेरै धन्यवाद। प्रहरी वीरगंज महानगरपालिका 10 बाल मंदिर स्थित मतदान स्थल बाहर जनता सम्पर्क कार्यालय से छाता बरामद केलक अछि। जिला प्रहरी कार्यालय परसा के प्रहरी प्रवक्ता प्रहरी नायब उपरीक्षक ओम प्रकाश खनाल मतदान स्थल से बाहर जनता समाजवादी पार्टी खोलने सम्पर्क कार्यालय से 100 से बेसी छाता बरामद कयल गेल जानकारी देने छनि। प्रहरी प्रवक्ता खनाल के अनुसार वडा प्रहरी कार्यालय बिरता सँ प्रहरी निरीक्षक विशाल मल्ल नेतृत्व के टोली जसपा के संपर्क कार्यालय भीतर जाकर छाता बरामद केने जानकारी देलक अछि। बाल मंदिर परिसर में मतदान स्थल के फोटो वीडियो घींच शिव श्रेष्ठ कहल गेल व्यक्ति के समेत नियंत्रण में लेल गेल अछि। सप्तरी के डाकनेश्वरी नगरपालिका स्थित एकटा मतदान स्थल में तोड़फोड़ कयल गेल अछि। शुक्रदिन जारी मतदान में झड़प रहला भेला सँ मतदान स्थल में तोड़फोड़ संगे मतदान अधिकृत ऊपर हाथ सेहो छोड़ल गेल अछि। डाकनेश्वरी नगरपालिका वडा नंबर 2 स्थित हरिहरवा जनता मावी मतदान स्थल में मतपेटिका तोड़फोड़ कयल गेल अछि। ओ सब मतदान में खटल मतदान अधिकृत विपिन यादव के मारिपीट समेत केने छनि। मारिपीट में मतदान अधिकृत यादव घायल भेल निर्वाचन अधिकृत शंभुनाथ मगर जानकारी देने छथि। यादव के इलाज लेल राजविराज दिस पठाओल गेल संगे घटना के बाद मतदान कार्य स्थगित रहल छल। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबेटा करब, तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।